पानि तर्पण चलि रहल अइ। तऽ फेकन भाइ सेहो जे से पोखरिमे गेल पानि तर्पण करऽके लेल। ओना तऽ फेकन भाइ अखन नवयुवके, लेकिन अहाँ सब जनिते छी कि जे माय बाबू स्वर्गीय भऽ जाइ है तऽ अपना ओहिठाम शास्त्रीय विधान आ परम्परा सेहो अइ कि जे पानि तर्पण करऽ पड़े, माय बाप आ पितरके जल दिअ पड़े पितृपक्षमे। तऽ पितृपक्ष चलि रहल अइ तऽ फेकन भाइ सेहो जे से पोखरिमे जाकऽ जल दिअ गेलै। ताबेमे ओकर टोल पर के संगी रहे एकटा साथी, से जे से ओकरा खोजैके लेल एलै। तऽ ओकरा कनियाके पुछलकै कतऽ गेल, तऽ कहलकै गेल पोखरिमे पानि तर्पण करऽ, जाउ ने देखियौ ने। पोखरिमे गेलै तऽ ई जे से जल दैत रहै, वएह बीचमे ई पहुँचलै। कनी काल इंतजार केलकै, ओहिके बाद फेकन भाइ बाहर निकललै। तऽ फेकन भाइके ओ साथी जे रहै से कुछ अलग विचारधाराके ई सबके नहि मानऽवला, ओना कुछ अलग मत पंथवला सब एहिके नहि मानैए, आ लबका जे विकासवादी सिद्धान्तवला अइ सेहो एहि सबके नहि मानैए। तऽ कुछ ओहनेमे से ओकर साथी रहै तऽ कहलकै फेकन भाइ अहूँ जे से कोन जे से पुरना बातमे लागल रहै छी, एहि सब केलासँ की होइ है, अहाँ जे एना एना कऽ जल दै छियै से अहाँ जे से माय बाबू तक ओतऽ पहुँच जाइ है। ई बात सुनिते फेकन भाइ एकदम से जे से अपना ओ साथी गरिया देलक। बुझियौ ने गारिके कोनो आरि नहि रखलकै, माय बहिन सब एक कऽ दै। आब एतेक जेकरा गरियोलकै तऽ एक तरहसँ गुस्सा एलै, कहलकै दू एकरा की बजायब, एहिसँ भागि गेल। फेर रास्तामे एलै तऽ कहलकै नहि एकरा छोड़बै नहि, एतेक जे ई गारि पड़लक तऽ ओकरा पहचानैके एकटा मुखिया जीके घर बगलेमे रहै, जाइ छै ओकरासँ कहै लए। मुखिया जीके आबिके कहलकै देखियौ एना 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 पूरा बात अइ। तऽ मुखिया जी कहलकै ई बात है, अच्छा ठीक है कोनो बात नहि, बैठ हम बजबै छी। एक आदमीके भेजलकै फेकनाके बजा कऽ ला, तऽ लोलकै बजा कऽ कहलकै फेकन तू जे से एना जे गरिया देलहक, एना जे से एक तरहसँ दोसर टोलसँ आयल छलियै तऽ जे से अतिथिए भेलै ने, एना जे गरिया देलक से की लए। तऽ फेकन भाइ कहलकै पूछू तऽ पहिले ई कथी बजलैए। तऽ मुखिया जी कथी बजलै, अच्छा कथी बजलै, बाजऽ तू ही बाजऽ कथी कहलकै। ई कहलकै जे हम जे बोले एना एना कऽ जल दै छी से बोलू तोरा देव पितर या माय बाप तक पहुँच जाइ है। तऽ एकर कहनाम हिसाब से जे हम जे एना एना कऽ जल दै छी तऽ ओतऽ तक नहि पहुँचे। तऽ ई बताउ तऽ एकरा जे हम एतेक गारि पढ़लियै एकरा माय बहिनके, तऽ की जे से एकरा माय बहिन तक पहुँच गेलै। आ मुखिया जी के बात से एकटा और बात जे से नया याद आबि गेल। एनाही एकटा नवयुवक गाम के बड़ संस्कारी रहे आ संस्कारी परिवार से सेहो रहे, बड़ी धनिक मनी परिवार से रहे, सब व्यवहार विचार बोली विचार सब कुछ बढ़िया रहे, संस्कारी रहे, सबके बात सुने। तऽ मुखिया चुनाव भेलै तऽ सब आदमी कहलकै खड़ा कऽ दियौ खड़ा कऽ दियौ एकरा, तऽ सबके कहलकै तऽ खाड़ भऽ गेलै आ मुखियामे जीतो गेलै। आ मुखियामे जीतलाके किछु दिनके बाद दारू पी कऽ एक आदमीके घरमे घुसल रहै, पकड़ा गेलै। आ पकड़ा गेलै तऽ ओकरा लप्पड़ झप्पड़ लगलै, मारि पीट लगलै। ताहिके बाद जे से रातिवला बात रहै, हल्ला गुल्ला भेलै, सब कहलकै हाँ हाँ मुखिया जी मुखिया जी, थोड़ थाम भेलै। तब गाँवके जे सब लोग जाओ जर भेलै तऽ ओहिमे से एकटा बुजुर्ग जे मास्टर साहब रहै से ओकरा कहलकै आइ हो मुखिया जी तू तऽ एहन नहि छलह, तू तऽ बहुत जे से संस्कारी लोक छलह बचपने से, जे से तू एना केना भऽ गेलै। तऽ ओ मुखिया दारू पीने रहै आ ओ दारू पीनेमे कहै हँ मास्टर साहब हम अखन से नहि बचपने से जे से हम संस्कारी लोक छलियै, लेकिन आब बचपना नहीं ने रहि गेलै, बचपने से हम संस्कारी छलियै, बचपन खत्म संस्कारो खत्म। एकटा BSNL के उच्च अधिकारी अपना छोटका कर्मचारी के फोन केलकै आ लगातार 3 घंटा से फोन लगा रहल है, लेकिन एकरा पर लागि नहीं रहल। 3 घंटा के बाद जब ई फोन लगलै एकरा पर उठौलकै तब गुस्सा कर रहल है, कहाँ रहता है, क्यों नहीं जैसे फोन लगता है, क्यों नहीं उठाता है। तभी छोटका कर्मचारी कहे सर हमर फोन तो एकदम सब ठीक ठाक है, जैसे एकदम चालू है, कहाँ जैसे फोन आयल। तो उच्च अधिकारी कहे बेहुदा कौन सा सिम लगाया हुआ है मोबाइल में। अभी कहे कौन सिम लगेबै, अपने जैसे ई कंपनी के अपन कंपनी BSNL के जाहिमे काम करै छी। तब उच्च अधिकारी कहे बेहुदा इतना भी दिमाग नहीं है, BSNL से तो सिर्फ तनख्वाह लेने के लिए हम लोग हैं, अच्छे से बात करने के लिए नेट चलाने के लिए BSNL का सिम रखो। वो कर्मचारी है BSNL के, लेकिन बढ़िया नेट या बढ़िया बात करे ले सिम एयरटेल या जियो के रखैए। वो भले शिक्षक आ शिक्षिका बनकर सरकारी स्कूल में पढ़बैए, लेकिन अपना धिया पुता के बढ़िया शिक्षा के लेल प्राइवेट स्कूल में भेजैए। वो डॉक्टर साहब सरकारी अस्पतालसँ 2 लाख के महीना पबैए आ जब उनका से इष्ट मित्र हित प्रेम फोन कऽ पूछैए बढ़िया इलाज के बाद तो प्राइवेट क्लिनिक के रास्ता बतबैए। काम करैए सरकारी बस में, लेकिन जँ सब परिवार बाल बच्चा सहित कतौ जाइके होइ छै सरकारी बस से एहि दुआरे दूर भऽ जाइए कि दू एहि पर की चढ़बै तऽ खटारा अइ, आ प्राइवेट बस में जाकऽ बैठैए। ई सबटा सरकारी सिस्टम देख कऽ हमरा ई लगैए कि हमसब भले ही दुनिया के सबसे बड़का लोकतंत्र में होबाक दम भरै छी, लेकिन कनि सरिया कऽ देखियौ उस पूरा सिस्टम के तऽ अहाँके लागत ई लोकतंत्र नहि, सबसे बड़का लूट तंत्र, सबसे बड़का लूट तंत्र। हाँ, तो अपने सबसे निवेदन करब कि अपने सबके जब किछु नीक लागल हुए तो वीडियो के शेयर अवश्य करबे। हमर ई उद्देश्य कि हर दिन एकटा ने एकटा नव वीडियो लऽ कऽ अपने सबक बीच आबी आ ताहिके लेल हमरा से जुड़े के लेल कहब अहाँ जे वीडियो देख रहल छी ऊपर में लिखल जेतै पेज के नाम, हम सब छी मिथिलावासी। आ जँ अखन तक फॉलो नहि केने छी तऽ फॉलो के बटन दबा कऽ आ घंटी के निशान के सेहो दबा दियौ, किएक तऽ जखन के नवका वीडियो जेतै तऽ अहाँ तक सूचना पहुँच जायत। आ जँ यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ घंटी के निशान के दबा दियौ कि ओहो ठाम वएह बात हेतै, अहाँ तक सूचना पहुँच जायत। एनाहिए हम नव नव वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच में अबैत रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।